सागर निवेदन ये अपने सब अवश्य मंदिर प्रांगण आबी। Okay. प्रणाम अहाँ सब गोटा के। तो केहन छी अहाँ सब? आशा करै छी कि अहाँ सब गोटा बढ़िया हेबै। तो दोस्त आइ हमर कनी तबियत खराब यऽ बुझलियै, तो हम तो इंट्रो दऽ देलहुँ बट राकेश ब्लॉगिंग करत। तो बनल रह ब्लॉग में, जे अच्छा लगल तो कनी कमेंट आर बतायब। तो राकेश ब्लॉगिंग करत। देख रहल छी सावन मतलब जे झूला हम जे कहने रहूँ पेंटिंग होइए जे रहए, तऽ हम कहने रहूँ जे हमरा मतलब एहि मंदिर पर जे झूला होइवला यऽ। तो फिलहाल में काल्हि स्टार्ट भेल। तो काल्हि तो स्वतंत्रता दिवस रहे, की बुझलियै, स्वतंत्रता दिवस रहे, इएह दुआरे हम नहीं देखा पाबलहुँ। काल्हि शुरुआत भेल। तो अभी फिलहाल में मतलब अलग अलग गाँव से कलाकार सब आयल, तो वएह सब अभी मतलब शुरुआतो नहीं केलखिन। तो वएह सब गाथिन मतलब गाना ताना यार जे भी छै, तो अपन मतलब कला मतलब अपन देखात। तो बनल रहू, इएह सब हम देखाब। तो बनल रहू ब्लॉग में। आगे दोस्त देखियो हमरा आरके कते आदमी सब छै, मतलब देखियो मंदिर पर देख रहल छै। ओहि साइड से लाइट लगल ये की बुझलियै, तो ओहि मतलब ब्लैक देखाइए एहि साइड से। एहि साइड रहता तो ठीक अच्छा देखेता। तो फिलहाल में अभी राति ये बहुत ज़्यादा मतलब 7 साढ़े 7 बजे ये की बुझलियै। देख रहल छियै कते रात मतलब राति भऽ गेल ये। हमरा तऽ यार भोजो खाइ लए जेबाक यऽ, बट अभी तक बीजो नहि भेल। बीजो तऽ हैत ताहिके बादे ने जायब। तऽ अभी तऽ शुरुआतो नहि भेल। हम देखायब कि मंदिर देख रहल छियै कते अच्छा लागि अहाँ सब। तऽ हम देखे मतलब हम परसू हम मतलब हम औरो ब्लॉग में हम बता मंदिर के बारे में बता गेल छी जे हम मंदिर तो देखिए शुरुआत भऽ रहल यऽ। देख रहल छियै अभी शुरुआत भेल नहि, मतलब अभी शुरुआत भऽ रहल यऽ। मतलब रात यऽ ने तऽ क्लियर नहीं देखाई रहल यऽ। देखियौ अभी ये से फिलहाल देर नहीं गेल। अच्छा आवाज कटैत हैत दोस्त, हम आशा करै छी नहि कटैत हैत। देखियौ एनाहिते झूला होइ छै, देख रहल छियै। देख रहल छियनि दोस्त, अहाँ सब भाईजी चिन्हैत हैब, भाईजी छथि। अभी शुरुआत में भेल, शुरुआत एक तरह से मतलब भऽ रहल यऽ। देख रहल छियै अच्छा खासा अच्छा खासा देख रहल छियै। बैठ बैठ मंदिर स्टैंड आयल ये दोस्त, स्टैंड लऽ के नहि आयल छै। चलू तो शुरू हुआ जी, हम देखबै छी आगे। दोस्त देखियो हम भगवान नहीं देखेने छथि, इएह भगवान छियै की बुझलियै। जाबे हम देखे ब्लॉग बनेने छी की बुझलियै, तै दिन मतलब ई गेटे बंद रहे। अहाँ सब देखियो इएह भगवान छथि, देख रहल छियै अच्छा छथि। देखियो इएह झूला मतलब एनाहिते होइ छै, भगवान झूले छथि। अहाँ सबके केना लागि रहल यऽ कनि कमेंट में बतायब। देख रहल छियै ने, देखियो देख रहल छियै, देख रहल छियै ने, झूल रहल छथि। फिलहाल हम अभी झूला दियौ, व्यास कीर्तन चालू है। देख रहल छियै सागर निवेदन ये अपने सब अवश्य एहि मंदिर प्रांगण आबी। ई साक्षात्कार एहि झूला के तहत जे अखिल ब्रह्मांड आशा करे छै अहाँ सबके ब्लॉग बहुत अच्छा लगे छै, अच्छा लगे छै तो कमेंट करब। चलू तो बनल रहो ब्लॉग में, आराम से अभी अच्छा खासा भीड़, मतलब अच्छा खासा भीड़ लगना शुरू भऽ गेल। देख रहल छै ना सब हमरे देख रहल छै दोस्त। चलू तो बनल रहो भगवान के नया मंदिर से हमरा चलू तो बनल रहो ब्लॉग में, आराम से। देव की जय, अयोध्यानाथ जी की जय, सरजू की जय, सरजू बिरजा की जय, हनुमान जी गुरुदेव की जय, नरसिंह देव की जय, शालिग्राम देव भगवान की जय, जय श्री सीताराम धनुषधारी बिहारी जोड़ी शंकर मंगलकारी चरण कमल की है बलिहारी। श्री नीलाम्बुज श्यावल कोमलंगम सीता समारोपित वाम भाजम पालो महासायक चारु चापम नमामि विरामं रघुवंशनाथं भवादिपुत्रं भविता गजेत्रं भक्तिप्रियं बालगुलाप्रदीपं गोतादिनाथं गोविनाधिपत्रं भजां विरामं भवरोगभयं। देखलिए जे मंदिर पर पूजा पूजा भेल, आरती भेल, तो अहाँ सब देखलिए कई टाइपके होइ छै। तो पूजा सब अहाँ सब तो केना लगल अहाँ सब कमेंटमे बतायब। तो अभी तऽ फिलहालमे मतलब आरती आर भऽ गेल, देखलिए अहाँ सब आरती हम मतलब देखेलहुँ, आरती आर भेल की बुझलिए। तो अभी फिलहालमे बहुत ज्यादा टाइमो भऽ गेल, 12 बजे मतलब बुझलिए रातिके 12 बजे एते मतलब टाइम भऽ गेल। तो हम तऽ अभी फिलहालमे आबि गेलहुँ घरपर। तो चले चलू घरे पर जाके बता और बता दिए, कियाकि ओतऽ हमर मोबाइल मतलब माइक डाउन रहै तऽ कनि चार्ज करलहुँ। तऽ भैया अभी हम एंडिंग दऽ रहल छी। तऽ अहाँ सबके केना लगल अहाँ सब तऽ कमेंटमे बताइए देबै। तऽ अच्छा लगल हैत तऽ लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब सब चीज कऽ दियौ। तऽ बहुत जल्द मिलै छी दोसर ब्लॉगमे, तब तकके लेल बाय, लव यू यार। राति हम देखबैत रहब झूलाके बारेमे। आब अंतिम दिना मिलै छी, चलू बनल रहू ब्लॉगमे। अच्छा लगल हैत तऽ अहाँ सबके तऽ हम कहिए देलहुँ, अच्छा लगल हैत तऽ लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब सब चीज कऽ दियौ। तऽ बहुत जल्द मिलै छी दोसर ब्लॉगमे, तब तकके लेल बाय।